ज्योति दीदी एते पैसा कतऽ से आनली? हे बेटा, से तऽ नहीं पता हो, लेकिन ओते विश्वास है हमर ज्योति बेटी कोनो गलत काम नहीं करती होती। आ ज्योति दीदी कतऽ जाइ हो नहीं जाइ हो, कोन काम करी हो, एक बेर पूछिए ना। हाँ, आबे तो ना हमरा के तो पूछ लेबे। माय गे, हमर डिस्चार्ज कहिया करतै? अभी दवाई आर चलते हो बुझले, घर खर तऽ ऑपरेशन भेल हो, कनी ठीक होतो तब ना करतो, 1 महीना लगतो। 1 महीना? हाँ। जो हमरा नहीं निकलो। मना नहीं करो करे, अभी ऑपरेशन है रह पड़तो 1 महीना। ये बिंदु, एकटा बात कहियो, अखन हमरा कैला नहीं कोई हाथ लगबै, बहुते दुख काटने छी तै, मगर अखन अम्मा आ अरुण दुनू कोई अभी हमर साथ। हम कथी कहियो, हमरा बहुते दुख। तू खाली नीक से काम कर, सब ठीक भऽ जेतौ। कथी कहियो, हमरा कस्टमर से बाते करऽ नहीं होइ छै। तू पागल छै, सनका छै? हम जेना जेना कहै छियौ ने तेना तेना कर न, देखी न कस्टमर तऽ अपने आप पैसा निकालि के देतौ। से बात। आ तोरा ओहने नहीं कहबौ, कखन तो हमरा अकेले में भेट सब बात तोरा कान में दे देबो। देख साली छाते दुआरे हम कहि रहल छियौ, समझा रहल छियौ, बूढ़ भऽ गेलै नाक लगले छौ। आँय कते बाजी हम कहि देलियौ जे ओहि घरमे हम नहि जायब तऽ नहि जायब। आँय उहे घरमे चलि हमर घरवाली चलि गेल हमरा छोड़िके, पनौती छै ओ घर। नहि हम नहि जेबै तऽ नहि जेबै, हमरा ओहि ओहि बात लऽ कऽ हमरा कोनो फोन नहि करू। अच्छा अच्छा राखू तऽ राखू राखू। अरे सर एकरा समझलिए तैयो बात नहीं बुझले, फेर से ही हुल के मारि रहल छै। बात नहीं बुझले या अपने कुछो करबा पे तू करे हुल के मर जा। नहीं ना अब बाय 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 हाय रुक रुक, तो हड़बड़ा जाइ छ, माइक पीट दै छ। असली बात की हो से कहियो? कथी? काका तू नहीं बुझै छ हो, दीपक जे बियाह केने। हाँ हाँ। कनिया नहीं पसंद, नहीं बजै है नहीं भूकै है, ओ ईर घाट त कनिया वीर घाट। ये साफ तू कथी बाजि रहल छौ? सही बात, बेटा पुतोह में एको रत्ती मेल मिलाप नहीं हो, प्यार मोहब्बत होइ है ना। नवका कनिया ले केना का पकड़तै केना छी कहियो, तू सब दिन के कथी कहियो पिंगर बहे हन लोग। सही बात कहियो पिनिक जाइ छ पट तू काने तो चल अखनी हमरा जगह देखा दै छी, यदि हम सच नहीं होबै त हमरा काटि दिया भेलै। कहूँ जे गलत भऽ गेलै तऽ सार हम बुट्टी बुटो। हाँ, आ कहीं सत भऽ गेलै तब तऽ तू जे कहबै हम से करबै। हाँ तऽ चल चल। अच्छा कते सुंदर लगै छै अहाँ ई साड़ी हमरा खूब जजी है। सच? हाँ। Thank you. छोड़बे की चल। सॉरी सॉरी, हम बाहर जाइ छलियै, अचानक देख लेली दुनू आदमी। ठीक। माइंड नहीं करबै। ओके। कहलियै चाय जे बना दी थी, बाबू सब पी लेते, हम पी लेते। बना दी जाओ। कथी करिए हूँ, हमार भाई के मजबूरी नहीं रहती ना हम ये काम करबे नहीं करते। लाता कोदारे सार के हम काटि दै छियै। तू ही कहने छला ने, तू ही कहने छला ने बात में हम ही फंस जाइ छी। रे साला, तोरा कारण, तोरा पर भरोसा कर के हम बेटा पुतोह के रूम पर चल गेली हुलकी मारने के लिए। सब करे कहाँ गेली? तोरा गई बाय गई बाय साला, गई बाय गई। छी, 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 छी। ए सार के बात में तू केहन पाप कर लेली हो पागल। कथी भेलै बाबूजी? कहाँ कुछ भेलै करिया? तो कथी के हल्ला होइ छलैया? हल्ला कहाँ करै छै? तू पी के बड़ी खान से नहीं देखै छै, बुझला ने? तो ओकरे आवाज लगा रहल छलियै। आवाज लगबै छला? बुझाइ छलै कि कुछो भऽ गेलै। आ तोरा पीफी के आ लडुआ भैया के कथी रहियो चलित ना से समझ से बाहर हवा हमर। दिन राति एतबे रहे करैत। चलू। चाय पीबै ना? नहीं पीबै अभी, जा। ई सबके दिमाग में कथी चले? नाटक अपना सब की करै छी? अपनो सबसे बड़का उ सब है नौटंकी बात। देखलियै? हाँ, हम देखलियै। अहाँ कोन कम छी से अहाँके बाबू कम है? कथी? हमर बात ई बुझिए नहीं बाबू बुझिए आ ओ आरती। हे भगवान। ए बाप रे बा, हमरा तऽ किछु नहि फुराइए। ई अरुणमो के कथी होइत रहैए? फोन नहि लगे हे, फोन लगे तऽ उठबे नहि करै हे। कथी करू नहि करू, नहि भोलन फोन उठा रहल है, नहि अरुणमा कोनो जवाब दऽ रहल है। कोइ नहि फोन उठौतै, कोइ नहि, पागल सब। अम्मा जी। की? कथी भेल? केला टेंशन छी? तोरा कहला से हमरा थोड़बे होत कुछो। नहीं भोलन फोन उठबैया, नहीं अरुण फोन उठबैया। अम्मा जी। हाँ? रेशमा ला जाओ ना, ओकरा ला अरुण फोन करैत रहियो। ठीक है, तू अपन काम कर। सुन रेशमा, अरुण कतऽ है? अरुण? अम्मा, हमरा नहीं पता। झूठ नहीं बाज, तोरा फोन पर बात नहीं होई हो? बात तो होई छलै, मगर 4-5 दिन से वो हमरा से बात नहीं करे। कैला नहीं करे है? कैला नहीं करे है से कह ना, हमरा पागल कैला बनबै छै तो सब? अरुण के कोनो पता नहीं है? पिताइल कैला छी? पिताइल छी, ओकर फोन नहीं लगे, नहीं भोलन के फोन लगे। एतऽ हमरा अपने मोबाइल में फोन कर सामने में। ओ हमर फोन नहीं उठबै है। तू एक बेर चेक तऽ करही, हमरा अखन अरुण के जरूरी है। की भेला? मामा, ओकर मोबाइल स्विच ऑफ भऽ गेल। तो ओकरा प्रयास कर, 4 बेर 5 बेर फोन कर, आ फोन लगे हो तो सीधा हमर नाम कही। हे भगवान, यो कतऽ चलि जाइ है? अइया गो बात, एते रोआब में कैला छै बैठल? कोनो बात? तेहन कोनो बात नहीं अम्मा। तहन बाजी हल्ला करते सीधा ठीक भऽ जाइ छलै। अखनी तऽ किछु और घमंड देखै छियै। कोन आदमी है अरुण? नहीं वो हमरा से बात करी, नहीं अम्मा के फोन उठबै है। ओकर पार तो कोई नहीं पाबा सकते। चल गेली, आदमी अजीब है, कथी सोचे है पते नहीं चले। पागल आदमी। गे अपना यार से बतियाइत रहै छियै, कहै छी नहि बतियाइ छी। ई सच्चो कहै छियौ, 3-4 दिन से वो हमरा से बाते नहीं करे है। तऽ ओतना हम देखने रहियो बतियाइत। गे वहे दिन से बात नहीं होय है, पता नहीं वो कथी सोचे है। एक मतलब फोन नहीं करे है? नहीं गे, कहलियो नहीं बात नहीं होय है। आई अम्मा खाली हमरे बारे में सोचे है गलत, कि अरुण के बारे में सब चीज जाने है मगर हमरा नहीं कहे। ओकरा से तो हमरा बाते नहीं होई, त हम कथी कही? चौकी वाला पिंगला ओकरा अब हमरा हल्लो करते तो ओकरा घरे नहीं जाए कुछो भेल त चटियावा लागल जेना ओकर बाव के राज ने बैठल छी खूब क गरियेबै छोड़बै नहीं कथी बुझै एगो बेटा जन्मा के बड़का मरद भ गेली रे धन सम्पत्ति ओहिना रहतो बेटा नहीं जन्मैने छै बेटा नहीं काल हौ काल रे बेटा के सुख नहीं होतो पिंगला जहिना हमरा मारले तेना बज्जर गिरतो घर ना कहाँ हो बड काम है ए तोरा तऽ नौकर जकाँ रहबे करै छै यानी सुन आ नौकर छी तऽ नौकरे रहबै ने मालिक तऽ धरखने नहि बनि जेबै नहि सुन ने एगो बात छल पूछऽ के कहाँ ना जल्दी कहबे ना हाँ आइ र वो जे अठीबा बियाह के हो छौरी से हाँ। आइ कनिया संगे मेल मिलाप होय कि न कथी बजै छ हम नहि बुझलियै बात मतलब प्यार मोहब्बत दुनू के होय है कि न हे केहन सोच छ तोहर दुनू घर वाला घर वाली जे प्यार करते तऽ हम ओहिमे जइबै देखै लए गई नहीं गई से नहीं अंगना घर ने जेना चलैत रहल कनिया हाँ। बरबा एना बैठल रह मुस्कान से नजर देल लोल से आँखि से तऽ कहुना के ताका ताकी होई है कि नहीं हे, हम नौकर छी तऽ काम पर ध्यान देबै कि उहे दुनू पर ध्यान दैत रहबै हम जाइ छी यार हमर की वाला रे तो ओ हमरा पक्ष में छे कि बुढ़वा के पक्ष में देख तोरा पक्ष में छी हम हाँ तऽ हमरा पक्ष में छे भाई हे तोरा भाई जकाँ मानै छी तोरो भैया जकाँ मानै छी हमहूँ ने हाँ तऽ पता लगा न हमरा तऽ दालि ने कुछ काला बुझाइए गई दैया गई हमरा सबके बियाह भेल रहै तऽ कनियाके एना कऽ कऽ चिपैक कऽ बतियै एना एना कहियै बाबू सो ओना नहि करना कहै छियै आ ओहि छौड़ाके देखै छियै एक दिना हमरा बुढ़वा ओहिला मारल तकबे नहि करै कनिया दिस आइ हो भैया हाँ तोरा शौक होइ है बहुते पूरे शौक है ठीक है तू ध्यान दह आ हमहूँ ध्यान दै छी आ तेकर बात में जे बात हेतै ओकर फैसला कऽ दे सब बात तो हमरा कहिए हम सबटा बदला ओहि पिंगला से ली ठीक है अभी हम जाइ छी बड इमरजेंसी काम है हो जो जो एकरा बुझले नहीं जे उ कथी कहे गुड़क नफा चुटिया खा जाइए एकरा होइ जे नौकरवा हमर है लेकिन दिल मन तऽ हम नौकरवा पर लगा देने छी ओहो दीपक भैया अहूँ करै छी भैया रे रुपया दीपा